नमस्कार। एखन अपने सब देख रहल छी हमर सबके द शौर्य मिथिला जे हमर सबके मीडिया अछि ओहिके यूट्यूब चैनल देख रहल छी अपने सब। आ एखन हमसब छी जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 20 में, जे कि अपने सबके पता लागि गेल हैत जे हमसब कतऽ छी। खास कऽ कऽ एहिठमन हमसब आइ जे कहल जाय तऽ फूल खेती पर हमसब वीडियो रिपोर्ट तैयार करऽ आयल छी। जेना अपने सब देखियो रहल छी जे एहिठमन चारू दिस गेंदाके फूल अपने सबके पियरे पियर नजर अबैत हैत। तऽ हमसब किछु देर पहिने किसान सबसँ बातचीत केलहुँ हँ, जेना हुनका सबके कहनाम अनुसार जे ओसब फूले खेती कऽ कऽ लाखों लाख वार्षिक रूपमे आमदनी कऽ रहल छथिन आ धियापुता सबके सेहो एकदम नीकसँ पढ़ा लिखा रहल छथिन। तऽ एकटा ई उदाहरण अछि जे लोकके एकटा सोच जे छै जे विदेशे जाकऽ हम पैसा कमा सकै छी या एहन किछो, एहि चीजके ई एकटा चुनौती दऽ रहल छै जे नहि, अपनो देशमे रहिकऽ अपने ठाउँपर रहिकऽ अपन एकटा नीक व्यवसाय कऽ कऽ अपना सब अपन सबके जीविकोपार्जन कऽ सकै छी। ओहोमे खास कऽ कऽ जे कृषिप्रति जे खास कऽ कऽ अपना सबके जे उत्साह घटल जा रहल अछि, एहि चीजके लऽ कऽ एकटा उदाहरण सेहो छै जे फूल खेतीसँ सेहो लाखो लाख आमदनी कऽ कऽ अपना सब एकटा जीवन चला सकै छी। तऽ आइ हमरा सबके लेल एतबे छल जे हमरा सबके खास कऽ कऽ आइ जे वीडियो रिकॉर्डिंग अपने सब या वीडियो रिपोर्ट कही तऽ वीडियो रिपोर्ट अपने सब देख रहल छी द शौर्य मिथिलाके यूट्यूब चैनल मार्फत। अहिना देखैत रही। जुगेश्वर भंडारी। जुगेश्वर जी, अपने ई खेती कहियासँ कतेक दिनसँ करैत हेबै? करीब करीब 35 वर्ष पहिनेसँ। 35 वर्षसँ ई जे अखन खेती करै छलियै आ पहिने खेती करैत हेबै तऽ की अन्तर देखलियै? अखन नया युगके परिवर्तन भऽ गेल छै। नया पहिने एते लोकके चासो नहि छलै बियाह शादी आओर पूजा प्रतिष्ठामे। अखनके युगमे ज्यादा चासो लोकके पूजा प्रतिष्ठा बियाह शादीमे जे फूल सब भऽ रहल छै। तऽ अपने सब जे एकटा गाछ कीनैत हेबै तऽ कतेक पड़ि जाइत हैत गाछके? एकटा गाछीके अहाँके एहिठामसँ फेर उत्पादन हमसब कलकत्तासँ मतलब जुड़ल छी, पटनासँ जुड़ल छी, ओ कॉन्टेक्ट है, ओ मतलब इंडियासँ गाछी लबै छी आओर एहिठामसँ मतलब लगा रहल छी। जी, तऽ अपने सबके ई जे गाछी अपने सब रोपै छियै, कोन कोन प्रजातिके फूल सब रोपै छियै? जेना भेलै एहिमे थरी थरीके छै, जेनाकि चीना, चेरी, हँ, मोंगरा कहै छै, मोंगरा कहै छै। तकर बाद जे चीनामे 4-5 क्वालिटी होइ छै, बुझलियै कि नहि? अथी मेरिए गोल्डमे, मेरिए गोल्डमे 4-5 थरीके होइ छै। ओ सब मिलाकऽ तर मिलाकऽ अथी सितारो बहुते बढ़िआँ होइ छै आओर लोकके चासो होइ छै जे एहन चीज हम लगाइ, एहिसँ सजावट करी। ई कतेक एखन अपने जे फूलके खेती कऽ रहल छियै, फायदा बुझा रहल अछि कि नहि व्यापारीके हिसाबसँ? व्यापारी फायदा नहि बुझारी तऽ काज केना करबै? फायदा तऽ फायदे छै। सही बात कहलियै। कतेक वार्षिक रूपमे कतेक लगभग आमदनी करैत हेबै? वार्षिक रूपमे करीब करीब 5 लाख, 7 लाख, 10 लाख रुपया उत्पादन कऽ सकै छियै। ए अपने सबके ई आमदनी मतलब होइया? हँ, 10 लाख उत्पादन। कतेक परिवारमे कतेक गोटे छियै अपने? परिवारमे 10 आदमी। 10 गोटे छी। 10 गोटेके परिवार इएह फूल खेतीसँ चलि रहल छै? चलि रहल छै। बौआ सब सेहो हेथिन, ओ सब कथी करै छथिन? ओहो सब फूलके मतलब काठमाण्डू अपना व्यापार 2 जगह दुकान छै, पसैल छै। तऽ ओहिठाम मतलब जे पसरमे बेचलक आओर होलसेलर सेहो बेचलक। मतलब फूल लेकिन एतैसँ पठबै छथिन? अहूठाम से कलकत्ता से सेहो जाइ छै। ए अपने सब मगर ओहि चीजके अपन लिंक कऽ कऽ? हँ हँ, पूरा मतलब कलकत्तासँ अबै छै अहाँके बीरगंज। बीरगंज रक्सौलसँ अहाँके जे एहि पार आयल आ ओकर जे जेना भंसार काटि कऽ तकर कस्टम काटि कऽ तकर बाद जाइ छै। जी, आ अपने सब जे खेती करै छी ओ फूल कतऽ कतऽ जाइ छै? एहिठामसँ काठमाण्डू जाइ छै, जनकपुरो कुछ जाइ छै, तकर बाद विदेशमे आओर अन्यान्य ठाम जाइ छै। विदेशोमे जाइ छै? जेना कोन कोन ठाउँ पर विदेशमे? जेना अमेरिका जाइ छै। अमेरिको चलि जाइ छै? अमेरिको चलि जाइ छै, चाइना जाइ छै। ए मतलब आओर आओर देश जाइ छै एतऽ के खेती कए। आ यहाँ खेती कए। बहुत नीक एकटा जे कहल जाय तऽ मैसेज छै अपना सबके लेल जे कृषिमे लोक विश्वास नहि करै छथिन ने, लेकिन अपने सब एकटा जे सकारात्मक संदेश दऽ रहल छियै जे 5 लाख 7 लाख 10 लाख तक आमदनी करै छियै वर्षके। तऽ ई अपने सबके जे जाइतेमे आरो गोटे हेथिन, दोसर दोसर पेशा अपना लेने हेथिन, हुनका सबके किछु कहऽ चाहबै अपने? की मतलब जेना होइ छै ने आब लोक कहलक जे कृषिमे फायदा नहि छै, नहि करऽ चाहै छी, तऽ जेना अपने सब तऽ आमदनी कऽ रहल छी, नीके आमदनी कऽ रहल छी, किछु कहऽ चाहबै जे ई पेशा छोड़ि देलखिन हँ अपने सबके जे कास्टके खास कऽ माली सब ई पेशा अपनाबै छथिन, हुनका सबके किछु कहऽ चाहबै अपने? हँ, कहऽ चाहबै तऽ जी कहू ने, कहू ने की कहऽ चाहबै। ओ सब आइ तक मतलब जे कहियो जे आजीवन हमरा सबके ई कर्म है, ई कर्म कहियो नहि, जाब तक सृष्टि रहतै और जते हमर माली समुदाय रहतै तैयो कहियो नहि छोड़तै। आ नहि छोड़ऽके चाही। नहि छोड़ऽके चाही, कहियो नहि छोड़तै, छोड़ू के नहि चाही आ नहि छूटतै, नहि छूटतै सेहो। इएह सब अपने सबके घर फैमिली सब चलतै सब हेतै। 11 12 कऽ कऽ फूलके दोकान। हँ, फूलके व्यापार करै छी एखन कऽ रहल छी। आ आर धिया एकटा आरो बचवा पढ़िके मतलब फूलके दोकान करै छी काठमाण्डू। कते दिनसँ काठमाण्डूमे अपने सबके दोकान छै? दोकान तऽ इएह 5 7 वर्ष 7 8 वर्ष। एहि कातमे आइ चलि आउ। आगाँ की योजना छै एहि चीजके आर बेसी बनाबी? आरो भव्य रूप बनाबैके। अपने सब स्टाफ सेहो खटबै छियै? हँ, स्टाफ 4टा छै। 4टा स्टाफ? 2टा एकटा फसलमे, 2टा एक फसल। एहिठमन कएटा रखने छियै? एहिठमन तऽ ओहिना ही 2 रुपये माला गथै छै, दोसर दोसर आदमी, दोसर आदमी फूल तोड़िके लेलक और 2 रुपये माला फिटिंग करै छै, गथै छै। और हमरा सबके अखनी दऽ गेलियै फेरो माला, काल्हि सबेरमे आइस पठेबै काठमाण्डू, फेरो दिनमे गथेतै, फेरो नाइट पठेबै। डेली पठबै छियै? हँ, डेली। माला कते रुपये मतलब एकटा माला कते के बेचै? जनकपुर के लेल आ काठमाण्डू के लेल? एहिठाम 10 रुपये 12 रुपये 15 रुपये तक बिकाइ छै, बिकाइ छै। जे होलसेल लेलक तकरो? तकरो एकटा माला 10 15? हँ, होलसेलरमे। आ काठमाण्डूमे? काठमाण्डूमे एनाहे 15 16 20 20 तक बिकाइ छै एकटा माला। लगभग एक दिनमे कतेक माला पठाबै छै? 500 700 1000 एक दिन काठमाण्डू मात्र। आ इम्हर जनकपुर? जनकपुर जनकपुर तऽ और आदमी दै छै, मगर हम नहि दै छियै। बेटा दै ने, 2 गो बेटा। 2टा बेटा दै छै। से बात कर। 2टा बच्चा। बौआ सब अपने के जनकपुर पठबै छै। कते पठा दैत हेथिन तैयो? 400 500। 400 500 आदमी जनकपुर, 500 400 700 एक दिनमे काठमाण्डू। 700 1000 1200 800 एना 1500। मतलब डेली के ई काज छै? डेली के काम छै। आर कतहु जाइ छै भाइजी छुट्टा? हमरो सबके ई अथी है जे कि रास्ता पेरा टोकि दिए पुलिस प्रशासन जे तपाईँ इन्डियाबाट ल्याउनु भयो कि नेपालैको उत्पादन हो, कहीँ होला इन्डियैको होला, तपाईँले देखाउनु त्यो प्रमाण देखाउनु। ताहि लऽ के आब कोनो कोनो जगह पुलिस प्रशासन जे अथी करतै, कहीँ करापी रोकि देलक तऽ माल खराब भऽ जायत, ताहि दुआरे फेर नम्बर लऽ लेने छी। एकटा एकेटा कान पर सबतर भऽ सकैए? हँ हँ। तहन तऽ भऽ गेलै, तऽ लेने छथिन। एहिठमन सब तऽ ओने ओने हेथिन ने, लेनी? नहि नहि, सब नहि लेने। सब नहि? हँ, 1 2 आदमी 2 आदमी मात्र। जिनका बाहर जाहर जाके काज करऽ पड़ै छनि तऽ ओ सब अपन लऽ लेने, आ लोकल एरियामे करै छथिन तऽ नहि लेने छथिन। हँ, 10 बरस पहिले के आर्थिक बुझियौ, अपने पुछियौ 10 बरस पहिले की छलै अवस्था। अपनेके मतलब पहिनहुसँ घरमे बहुत गोटे लागल। कोन कोन सीजनमे के खेती होइ छै? एहिके खेती आब 12 मास होइ छै। 12 मास होइ छै। लगभग कते कमाइ भऽ जाइत हैत वार्षिक रूपसँ? कमाइके कोनो स्तर छै, कोनो लेखा पढ़ी नहि, तैयो मतलब होइत हेतै ने जे हँ आइ एहि साल एते लक्ष्य रखने छी, एते कमाइ भऽ जायत या एहन किछो? सरकार मतलब जे कि पढ़ि लिख रहल छै। जी। ए अपने अपने के बौआ मतलब ई पढ़बै छियै खेतिए सब कऽ? कथी पढ़ै छै? कथी कथी पढ़ रहल बौआ? बौआ सब मतलब बेटा इंजीनियरिंग केने दू विषयमे लागल छै, ताहिके बादमे जे कि पोता दोसर रहैए केने। मतलब एते तक पहुँचल छी खेतिए सब कऽ सबटा? हँ, मतलब जे कि ओखलडुंगा ओवरसीयर पदमे लड़का एकटा काज कऽ रहल छै। सरकारी नौकरी। सरकारी। पुतौआ टीचर विभागमे। ओ सरकारी नौकरी। मतलब ऐसा लागि रहल है जे बढ़िया आमदनी होइत हेतै अपने सबके। आमदनी होइ छै सम्हारलाके बादमे, ओहिमे कीड़ा खाद छै, मतलब जे कि जेना एहि बेरमे जागी पकड़ि लेलकै, पहिले फूल उठाबे पड़लै। फेर दोसर मतलब ई कलकतिया फूल खेती हमरा सब कऽ रहल छियै। आ कथी कहै छै ओकरा, कतेक खर्च भेल? मतलब जेना नोकसान भेला बहुते छै, लगभग कतेकके नोकसान भेल? बराबर 5टा 7टा 10टा लेबर राखऽ पड़ै छै अपना, आर भऽ नहि सकै छै। ए अपने लेबर राखि कऽ काज करब? लेबर राखि नहि तऽ अपने हमरा की काज नहि करत? सकबै, सही बात। ई मतलब अपने आमदनी तऽ कइए रहल छी, घर परिवार चलाइए रहल छी, संग संगे रोजगारी सेहो देने छी। लगभग कएटा कहलियै, 10टा लेबर हेतै अपने सब? तऽ मतलब बराबर खटै छी कि मतलब अपनो एलियै, सब माला लोड करलियै, गेलियै। माला सब कतऽ कतऽ पठाबै छी? माला काठमाण्डू जाइ छै, जनकपुर जाइ छै। काठमाण्डू, जनकपुर। आ ई जे एकर सबके जे बिया लगैत हेबै या गाछ सब लबैत हेबै तऽ कतऽ कतऽसँ लबैत छी गाछ? कलकत्तासँ अबै छै, पटनासँ अबै छै। इंडियासँ मात्रे अबै छै, नेपालसँ नहि? नेपालोमे अपना कटिंग होइ छै गाछके। ए कटिंग होइ छै। आ तहिना जे कहल जाय, कोन कोन प्रजातिके फूल रोपै छी अपने सब? आब जेना गेनामे सब रङ्गके गेना हेतै अब ने? जेना भेलै तऽ नेपालीमे सयपत्री कहि रहल छै गेन्दा फूलके। जी जी। आ एकटा आरो कहलियै जे एकटा उज्जर रङ्गके छै जेना। नेपालीमे ज्ञानी माइजू कहि रहल छै। ज्ञानी माइजू। हँ। आ इंडियामे कहि रहल छै ओहिके चीना छै। एकटा गाछ मतलब अपने सब केना गाछ केना कीनैत हेबै जे पैसा तऽ टोकल हेतै ने जे एते एतेमे एते गाछ हेतै या कथी? से तऽ सीजनली जेना जे रहै छै ताहि ढङ्गसँ होइ छै। कतेमे तैयो कीनैत हेबै? 2 रुपये पौधा केनाइ छै, 3 रुपये केनाइ छै। आमदनी वार्षिक समय एहन होइ छै 5 रुपये खरीदाइ छै। हँ, मतलब ओहि अनुसार जे जाहि अनुसार खरीदायल ताहि अनुसार अपने सबके बेचबो केलियै। ए ओतऽसँ जे माला पठबै छी तऽ कते रुपये एकटा मालाके? जनकपुरके लेल आ काठमाण्डूके लेल तऽ फेर अलग अलग हेतै। ओ सीजनली होइ छै, मतलब जे कि 10 रुपये खरीद होइ छै, 15 रुपये, 12 रुपये। कोन सीजनमे बेसी बिकाय? बिकाइ छै जेनाकि बा कोनो पर्व रहल। जेना शिवराति छलैया। शिवराति भेलै, विश्वकर्मा पूजा भेलै। अपना सबके एकटा विवाह पञ्चमी भऽ जाइ छै। जेनाकि चैत नवमी आयल। चैत नवमी हेतै, हँ। विवाह पञ्चमी। जी जी। जनकपुर आ काठमाण्डू जे जे सामान बेचै छियै, माला सब, तऽ ओकर दाम तऽ फरक फरक हेतै ने? फरक हेबे करै छै, सीजनली होइ छै। ए सीजनली होइ छै। जेना कोबियो कखनो 150 रुपये किलो बिकाइ छै, कखनो 25 रुपये ज्यादा बिकाइ छै। ई कते कते नम्बर वार्ड छै? माछ। माछ। जेठ होटल छै आ छोट इंजीनियर। छोट सबसँ जे छै इंजीनियर। बियाह तीनू बौआके भऽ चुकल भऽ छै? चुकल छै। वएह छोटकी पुतहु हुआ बी एड कऽ कऽ टीचर। आ ओ जे कहलियै माझिल आ जेठ जे कहलियै अपने? हुनकर लड़का एकटा 10 क्लासमे पढ़ि रहलै, 8 क्लासमे। आ सब गोटे बौआ सबके जे जेना जेना अपने सबके जुड़ल तेना तेना पढ़लियै? हँ, पढ़ियो रहल छै अपन। आ जेठ सब तऽ पढ़ाइ छोड़ि देने हेतै ने? वएह ओ एखन दऽ रहल यऽ, अपन जे लागल छै ने हँ हँ से क्लियर कऽ रहल यऽ। आ ओ सर्विसो कऽ रहल छै ओवरसियर केकरा? ओ जे छोट इंजीनियरिंग बचबा। करैए आर दोसरके? दोसर जे छै ललित कुमार मंडल। ओ कथी करै? ओ बिजनेस। कथी? जाय। ए फूले कारोबार होलसेल के। एहिठामन करै छै की करै? आ जेठका? ओ ओहिमे होलसेल के कारोबार। जितेंद्र, ललित आ एकटा शंकर। शंकर।